ये भरि दिन रही घर में घुसियाल आ कतो काम करो नहीं जाही मोन जरा के धो देत रही हमरा चार फटको ते ई फटको। दीदी आइए, अहाँ के टाइम नहीं देखाइए। है कन्या, टाइम देखाई हब मर्दबा ही घरे में घुसियाल। आइए दीदी, घरे में हब त अड्डा पर नहीं जेबै? जैबै, लेकिन मर्दबा निकले तब न। जखने निकलबै 10टा सवाल पूछते। त बोलैयो न। एना करै छै, मर्दबा घरे में कोनो बहाना लगा के निकल जाइ छै दुनू के। ठीक, हम जोगाड़ लग अबै छी पहिले। ए कत ए कथि करे ला तू? कथि फुसुर फुसुर करते तू दुनू कोई? नहीं कतौ, ये अबै छी कनी काम है। मौगी में हर वाला बात में भैया के बीच में टांग रहबै है। हे टांग अरवे के बात है। इधर को त समय के त दोपहर दोपहर में कत अब जाति से आय भैया एगो बात कहब त ई घर में घुसियाल रहे है त दीदियो घर में घुसियाल रहा। हे हमरा घर के गार्जियन तू ही छा, घुसियाल रह कि नहीं रह से तू काहे वाला के? हम सब जाय छी बिजनेस में। ये केहन बात कर छे? आ ये माल जाली होता त चोरी चाचा नहीं जेबे घास पात काटा। ओ ई कहै छी बिजनेस, तू कहै छी माल जाल, त माल जाल के घास लोग बेरिया में करी कि दोपहर में? ये दोपहर में जे घास लगते छी ना त क्यों नहीं बजत रहे है। हां त खेत में काट ले। ए सुना, खेत में करी दे तू कटिया, उ ना जति खेत में काटे, जा बेरिया में जतई। बड़ लेकिन मोगिया है भैया। हे मोगिया के सारम देव हम। मोगिया जी का घर में घुसल रहत 24 घंटा। घर पागल छी यहाँ, किनको दिमाग ना पागल तू छे। मौगी के बीच में कथी मौगी बने? मौगी के बीच के बात नहीं। देखी तो समय 12 भगले, आराम करबे तो न तू ई रौदा जे लागि तो मन जे खराब हो जतौ। या 13 बाज गेले भैया, जाय दो ना। हे सुनो, ये हम दोनों के जाय छी, ई चाउर कनी घर में धऽ देबै, अइबे त फटका चल कनी। जोगार चलो ना। जोगार रे बा गे रे बा, ई हमरा काम लगा कि जोगार सार जोगार कथी के कहल की मौगी कहै छी घास काटे जाय छी, हंसुओ न लेलकै या। त जो कोनो जोगार के बारे में हमरा जे दिन पता लागि गेल ने बुझिया ही तोरा औजार तोड़ देबौ। ई सार मौगी सब कतऽ रहि गेलै? आन दिन तऽ समये पर हाजिर रहै छलै। सार आइ तऽ हम पूरे अपन जेबी गरम कऽ के आयल छी, खाली आबू ने तब ने देखेबै अपन ताल पुली। सार हमरा बुझाइ ई सब अखनी नहि एतै, आ जाले तक नहि एतै ताले तक हम कथी करू? कतौ जेबै तऽ मनो नहि लगतै, ताले अति आराम करै छी। बोझ भारी है, दालि खेसारी है, न कहू। अरे दादा रे दादा, अरे उठो उठो, अरे दादा उठो उठो काका उठो ना। ए एक रोटी तो सबके विचार नाम के चिबह गेलै आ ये ना रमकल बथनिया हार जगल कतऽ जाइ छला गा? अखन हड्डी टूटे के जवाब दे लेतै त। हे काका, इमरजेंसी छलुआ द्वार धर फराइले जाइ छलिए। गलती सलती माफ हमरा सबके जाय दुनो काका। अरे दादा रे दादा, उठो, उठो। हे अखन तऽ कोनो बात नहीं, इमरजेंसी में जाइ छै तऽ जा, लेकिन हमरा कुछ शरीर में भेल रहतै तऽ ओहिके भरपाई तोरे सबके हरजाना तीरे पड़तै। नहीं कुछ होती काका, ई जात नहीं जात। हाँ, से नहीं मानब हम की ने कि उखैल देब मतार के। अरे दादा रे दादा, ये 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 हम सब छी भूत प्रेत आई जन्म है। उंड कहीं के बैठो ये दीदी। आइए कहले आवे लगी तो सुत रहली है सीधा टांग पछाड़ के। अपने सब आवे एकरा अड्डा पर, अपना सब अड्डा पर ई नहीं होत। अहाँ सब अपने रहै छी हरायल भुतलायल। हम सब मौगी मेहर छी ना तो 10 गो काम रही, अहाँ लखन ठेला नहीं घूमै छी। ए अच्छा भेले भेले, तास लेने छी कि नहीं? हां लू ले ले हे तास पता बड़ सुरता है। आयो लेने छी कि ना माल पानी? हाँ। ई छुच्छे बंदूक फायर करै छी। ए, देखियो त धौआ लके आयल छी, कथी फोकटे में नहीं आयल छी। 100 रुपया। हाँ, 100 रुपया पहले जीतू ना। चला ना खेले ना। हाँ। लो लो अथी कर दीदी दीदी रख रे, बेसी ढौआ वाला है। आ एगो बात कह दै छी, दू चारि दिन तास में खेलू आ तकर बाद एगो नया कीनू, ई हाँ। पुरान भ गेलै। आ ई नहीं कीन खाली हमी सब कीनू। ए त पाय अहाँ आर ल जीते छी बेसी त अहाँ आर कीनबै ना। त हारी छी केला ओहन। लो। आँय? देखियौ ना के हारे है के जीते से पहिले। लो। ओना चोर बुद्धि वाला धंधा नहीं करू से कह दै छी अखन के। हम चोर बुद्धि अपना जीते नहीं छै त कटकटा के लग गेल देह में। छोड़ो ना। असगरुआ रे असगरुआ। के? के हम छी गूगल। कथी भेला है? अरे घर वाली सबके हट बीही डट बीही त नहीं हेतु रौ। दू मर दे नहीं तो हम अपना घर वाली के हटी न डांटी नहीं छी त कथी वही ने छोड़ देने छिए। कथी भेला तोरा से कहा ना? ए हटै डटै छी ताहि दुआरे नर नर करने फिरे हो ने सरहा पड़ा जकर है 12 बजे दिन के तऽ चौड़िया चाचल में जे रमकल फिरैत रहै छौ समझबही बुझबही तऽ नहि हौ आइए के खेती हौ सब दिना देखै छी अबे जे है मन में अब जैसे है भाई काम अपन करे ना जाओ 12 बजे की 2 बजे की 7 बजे अपनो काम धंधा लोग छोड़ दे नर नर का आधुनिक करिए। ए काम करे के जाय हो ने काम के एकरा सब वैज्ञानिक भऽ गेल रोबोट उड़ेत हो ने ना आसमान में। काम करे ना जाय छै इंडा में कूटे जाय छै काम न कर छी का तू ही देबे खाइला काम नहीं करती देबे खाइला। आ तोरा देबे कथी खून निकाल हो से आ कह दे छो काका आटा पटा नहीं बोला। हम ही अटल पटल जे दिना है जितना घटना है तो तितना जल्दी ये घटना होय छै जल्दी। ट्रक चलत से उ घटना कर देतै अपन काम करेगा सनका बता बूढ़ नहीं तर जानी जा जाही तो काम धंधा करी तो एकरा मिर्चाई जका लगिए एकरे घर के लोग जाकर रहती घर में बैसल आ बुढ़वा आ जुआन का काम करते मर दे नहीं तर बात करिए कहाँ दुनी। चलू तो गधैया गे माई गे ये 600 में ये 100 रुपया आ 500 कहाँ है? 500 रुपया ए दऽ देब ने। ए हे ऊ ऊ ने करू के 500 चुपचाप तो धरू आ हम सब जने हारल तो लाओ तो लाओ भौजी चाहे मंगलसूत्र खोल के दू आ चाहे सिकरी खोल के दू। ए ओना कैला करै छी? देखो रूपचंद नहीं है औकात तो नहीं खेलू हाँ। लेकिन अखन चुपचाप 500 रुपया धरू धरू। 500। धरू ने धरू ने बाद में। ए बाची चुपचाप 500 रुपया धरू न तो नंगा नाच नचा के हम धो दे बुझली कि ना? ना कर। लाभली जरे खेला भैया आ उहो में हार जाए तो पैसा नहीं जुड़ी। ए तो मारबी हां। तो मारब नहीं। खोल कपड़ा खोल कपड़ा खोलो तब ढोआ लागो जाओ। ए ओना केला बोल छी कपड़ा खोलऽ के बाद हम कोनो ढोआ बुरा लेब अहाँ के? आ देखो रूपचंद ए जे कर्जा लगवा लगबी नहीं होय है जे हां नहीं देबै चुपचाप खेल होय है जे ढोआ सकार ले से ढोआ धरू। धरू नहीं दे से जाय नहीं देब। हां। खराब कहने है की कहियो तू तोरी भाला में तू तो भर गांव गो बोवत हो ए हमर परिवार के देखलो है बाबू हो कहै छी ना की कहियो रे चल तू हमरा छोड़ दे हमरा नहीं लगे जा बुझल। यार चल ना कनका आबै छी तू तोरी के खैनहु नहीं छी अभी तक हम कनका खोज दे छी रे की कहियो चल ना देखै छी चौरी दिसन कनी। ये उठली कि नहीं उठली? उठो जल्दी खोलो कपड़ा। हे हमरा ना घौना नहीं पसारू खेलाबाजी में कहां कहै छी जे नहीं खेलब। हम सब ना जीतल पैसा अपना बाओ के नहीं छोड़ै छी अहाँ के केना छोड़ देब? उठलिए दादा साहब अब हम उठो निकालो अखने हम ई द देब चिकन मौगी में हर चीज अगर मतलब कथी फुसला लेबे ना ये खोल रे जल्दी खोले छी ना खोलिए आज दिन से हमरो पाई नहीं चढ़ा तार पर। हम ना जहिया हारब ना हम सब तहिया किने अखन अहाँ हारल छी त आइ अब पेट के खोलतै। खोले छी ना खोल जल्दी। जै दिन हम कोनो धोखो से जीत गेली ना तै दिन तो गामा हुआ गयो। ए जीते जाय देखिए जीत गेलै देखिए। तो ताली किला मारी छै? गला मारब मौगी भका मर्दाना के लिए देख ताली देख ताली हार गेलै हरुआ खाए तू के तारुआ हार गेलै रूपचंद, हार गेलै हम काज पर लगा देखो मुंह फाड़ देब नहीं तन खोल चुपचाप कपड़ा। ए अहाँ पर हमर पाई है बुझली कि ना जे काम से करऽ पड़त बेसी गार नहीं पर होइया। ये खोलो ना भेस्ट। खोले छी रे बेसी नक भमहा नहीं बानू के लाओ खोलो जल्दी। दे दैया आ यहाँ पेन के खोलतै। हां ओ पेट के खोली हम कतौ नहीं पेनने छी। त हम जब ठिका लेने छी। एकरा बागे लोग ठिका जत नहीं के। चल खोलो चुपचाप। ये जल्दी जल्दी खोलो ना। खोले छी ना। नहीं खुली हवा। आय काने। नौटंकी करै छै। बेबे एकरा कपड़ा उड़ा केला तू सब खोला बुझी गए। हमरा घर वाली है में। कथि भेल रे रूपचंद? केला कने जे? तोहर घर वाली और हमरा पर 600 रुपया चढ़ा देलका गे। कथि के? ताश खेल के तो 100 देलिएगा 500 के लागे हमरा कपड़ा खोलबाबी हो। ई ताश ताश में तू सब खेल लिया तो तू हार गेली हो। हमर सब दिन जीत ले हो। ओ बाप तई पर गूगल काका हमरा कहे कि तोहर घर वाली के हटी आई गे तो इहे आबै छै ये हो तोहर। ये मारा कनी हम छुआब ये मारा सेंटर में या आई गे तू इहे इहे तू काम करे जाय छै। नहीं नहीं आ हम पूछै छी एकरा कि कहै छै फनामा दीदी के हमरा खीर बनबे के है। पूरी ये खीर पूरी होइ छै। ये खीर पूरी होइ छै। तो ये तोरा अभी कुछ नहीं भेलु अभी कुछ नहीं भेलु। कपड़ा पहन लू, हाँ। पहन, तू कपड़ा पहन। ये ना ये ना तू सब मिलके जुआन छोरा के कथी रुकतल मा मौगी मेहर भगे कथी है? चल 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 घरे चल चल, घरे निकल। चल, चल। तोरा हम घरे देखब। तोरा अभी कुछ नहीं भेलु चल तू घरे आ घरे देखिए ही ई त कुछ ना मार लगलु। उठा जल्दी। सर जुगेरी के बेटी जुगेरी।